बड़की बहिन यऽ, कहलियनि जे बच्चाके खराब होइमे माय अथीके बच्चेके गलती रहै छै से नहि, माय बापके 100% रहै छै गलती। बच्चाके संस्कार देनाइ माय बापके काज छै। देखथुन सुपौल वालीके की केलकै, बेटा हिजरा सब सङ्गे रहऽ लगलै, किन्नर सब सङ्गे रहऽ लगलै। आब ओकरा सबके अपन आबै बादमे घरो आनऽ लगलै तऽ बड्ड नीक लागै ओकरा, अपन माल पत्तर हाथ लगैत हेतै तऽ बड्ड नीक लागऽ लगलै। बादमे केलकै कि बेटा हिनका से 3-4 महीना कतऽ ने कतऽ गायब भऽ गेलै ओकरे सब सङ्गे, तऽ छिछियाल फिरा ताकै लए कतौ नहि भेटलै। 3-4 महीनाके बाद एलै तऽ गुप्त अङ्ग कटा कऽ एलै, बुझलखिन। आब तऽ अपन आहि अलमा उठि गेल, एकदम अथी भऽ गेल जे आब की हेतै, आब तऽ हाथो तरक गेल, पैरो तरक गेल, घरो नाश भेल, बच्चो नाश भेल, आब की करब। तऽ आब केने की हेतौ, कहै छै अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। आ तखन तऽ बड्ड नीक लगलौ जखन कि माल पत्तर हाथ लगै छलौ।